नमस्कार दर्शक सब, हम विकास झा मधुर मैथिली से अहाँ सबके प्रणाम कर रहल छी और अहाँ सबसँ आइ हम ई वीडियो के माध्यम से ई अपील करऽ एलहुँ हन कि जेनाकि अहाँ सबके बुझल अछि जे मधुर मैथिली पर अखन मैथिली भाषा में वेब सीरीज निर्माण के प्रक्रिया चलि रहल छै, जकर कि नाम छै नून रोटी। ई बिहार के और मिथिला के माइग्रेशन के समस्या, बेरोजगारी के समस्या, यूथ सब जे स्टार्टअप कऽ रहल छथि ओहिमे की सब समस्या होइ छै, एहि पर में आधारित एगो यूथ बेस्ड वेब सीरीज बनाबैके हमसब उद्देश्यसँ आगे बढ़ल छी। आओर जेनाकि अहाँ सबके बुझल अछि जे ई वेब सीरीज कम्प्लीट करबाक लेल एकटा क्राउड फंडिंगके मुहिम चलायल गेलैए और जाहिमे कि हमरा सबके किछु सहयोग राशिके रूपमे किछु धन इकट्ठा करैके अछि ताहिसँ कि ई प्रोजेक्ट कम्प्लीट भऽ सकै। ई प्रोजेक्टके कम्प्लीट करबाक जे बजट छै ओ करीब 10 से 12 लाख रुपया छै, जाहिमे कि हमरा सबके करीब 8 लाख रुपया हमरा सबके क्राउड फंडिंगसँ जमा करबाक अछि। बाकी धनराशिके व्यवस्था सेहो हमसब कऽ रहल छियै। अहाँ सहयोग राशि कहियौ, क्राउड फंडिंग कहियौ या ओकरा चंदा कहियौ, जे भी तरीकासँ अहाँके यदि मधुर मैथिली पर विश्वास अछि, मधुर मैथिली पर भरोसा अछि और अहाँके ई बुझाइत अछि जे टेक्निकल रूपसँ मधुर मैथिलीके टीम बहुत सक्षम अछि एकटा नीक स्तरके उच्च स्तरीय वेब सीरीजके निर्माण करबाक लेल, तऽ अहाँ सबसँ बहुत बहुत अनुरोध अछि, निवेदन अछि, अपील अछि जे अहाँ सब देल गेल अकाउंट नंबर पर मे किछु धनराशि जे जतेक अहाँसँ सम्भव भऽ सकै एकटा रीजनेबल अमाउंट, चूँकि हमरा सबके 8 लाख रुपैआके टारगेट पूरा करैके छै, ताहि दुआरे लए अहाँ सबसँ जे सम्भव भऽ सकै, अहाँ सब जतेकमे सक्षम भऽ सकी, अहाँ सब अपन सहयोग राशि देल गेल अकाउंट नंबर पर हमरा सबके पठाउ। अहाँ सबके सहयोग राशि पठेबाक लेल हमसब अपन अकाउंट नंबर, गूगल पे नंबर और पेटीएम नंबर और पे फोन नंबर तीनों सबटा डिटेल्स हमसब ई वीडियो के नीचा में डिटेल्स में स्क्रॉल कऽ रहल अछि, ओहि पर में अहाँ सब ध्यान दियौ और अहाँ सब अपन स्वेच्छासँ, अपन इच्छासँ, अपन विश्वाससँ, कोनो बाध्यता नहि छै। अगर अहाँके लागैत अछि जे मधुर मैथिलीके सहयोग करक चाही तऽ अहाँ सब कृपया अपन सहयोग राशि हमरा सबके पठाउ ताकि हमसब जल्दसँ जल्द ई प्रोजेक्टके कम्प्लीट करै लए आओर बेसी मजबूतीसँ आगे बढ़ि सकी और ई प्रोजेक्ट मैथिली सिनेमा लए, मैथिली वीडियो कंटेंट लए, मैथिली OTT platform पर में नीक क्वालिटी के मैथिली वीडियो या वेब सीरीज बनाबे के निर्माण के क्षेत्र में एकटा ऐतिहासिक कदम साबित हुए। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम।